आइ का ब्रेकिंग न्यूज, 220 करोड़ खर्चा क के एक आदमी बनि गेलै कुत्ता। तोरी नानी के, ई सरासर गलत खबर छै भाई। कोई भी आदमी अगर कुत्ता बने के लेल अते हद तक पार भऽ जेतै तऽ सबसँ पहिले सर्जरी करतै, आ सर्जरी करला के बाद कुत्ता के माइंड और आदमी के माइंड के जब खोलते, ओहिमे सेट करते, देह में सेट करते, अलुआ में सेट करते, सार मरे जेते। तोरा सबके गलत न्यूज कैला सुनै छ? बात सही है। जापान के एकटा टोको नाम के आदमी रहे, जे आदमी के कुत्ता बने के बहुत शौक रहे, जनावर यानी कि कुत्ता बने के बहुत शौक रहे। ओ की करलकै, गेलै एकटा शहर, बहुत डेंजर शहर। ओहि शहर में की करलकै, कुत्ता के जे यूनिफॉर्म होइ छै, जेना कुत्ता नहि मतलब जे बुझाइ छै कि शरीर में ऊपर में खाल रहे है, तो खाल एकटा बनेलकै जे 12 लाख रुपया खर्चा आयल छलै। ठीक, 12 लाख रुपया खर्चा बना के कऽ के ओ खाल बनेलकै और वर्ल्ड रिकॉर्ड में कथी कहै छै, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड में नाम दर्ज करल। आ एकरा के न्यूज वाला सब बीटी छिनरी साइंस खाली कहता 220 करोड़ लगा के बन गया कुत्ता, एक तोरी नानी की। कम से कम रिसर्च कर लो, ओकर बाद बनाओ न्यूज पियो। जे गलत न्यूज सब परोस देते हैं। अभी जो देखते हैं, अखनी पूरा सोशल मीडिया पर वायरल हो रहा है। बड़का बड़का क्रिएटर सबके देखब कि इंसान बना कुत्ता, 220 करोड़ में बना कुत्ता, तोरी नानी के। गलत अफवाह फैला देता है, पूरा नेट का खराब कर देता है। ये कभी नहीं होता है बाबू। कुत्ता बनेगा, कुत्ता बनने के लिए सर्जरी होना होता है और सर्जरी के दौरान में जब कुत्ता ऐसा डांट सोच करेगा, टेर करेगा, साला मर जाएगा। ये गलत सब मत सब फैलाओ, ठीक है? हम अच्छा न्यूज दिया है, इस न्यूज को शेयर करो। सबसे बड़ा डेंजर है गोदी मीडिया, बहुत चुतिया है। सबसे पहले वह फैला देता है खबर। एगो बात है, धर्मेंद्र जी को जानते हैं ना आप, सनी देओल का पिताश्री, वो जिंदा था हॉस्पिटल में और भंजना मोम कश्यप नाम का नाम था, वो आया, बोल दिया धर्मेंद्र का डेथ हो गया। चुतिया है तू सब। हमारा न्यूज को फॉलो करो, thank you, share करो।